हा कथी करै छ बकनी पानी लाई एक लोटा हे भगवान के कोन चक्कर में हम पड़ गेली की जान गेलियै हाँ पानी नहीं पीबे तऽ कथी पीबा भर दुलही कही के कपार हमर जरल रहे बुढ़वा बुढ़िया करा देलकै अलबटही सब बियाह जब भऽ गेलै दुनिया हमर शून्य भऽ गेल गोर जातऽ लगैया एना करऽ लगैया हमरा दिमाग खट्टा कऽ कऽ धऽ दैया मुँह कान ओते चिकन है आ तब जे है से काम धंधा उहे ठीक कऽ ले जा जात जात जेहे मन करे हो से भगवान एते सुंदर रूप देलको आ के जान गेल ही कोन रही घी में रही रहरी दालि हेरा देने रही कथी रही कऽ देने नहीं। एहन अलबट ही भऽ गेल हम पानी हेलबै छलियै छोड़ न गए रुकू ना ते हम तो दिए दोल दाँत ताम तो ते अलबट आइ छै दुनिया लोक थूकै हो हंसै हो कनिटा बुद्धि कर न हमर मुँह तोर पीक दादी होते थूते हो होते हे भगवान। ढीला देखती मन बहरई गई अलबट ही आ कननी खौकी छोड़ला छोड़ ढीला नहि कहे घीरा घीरा ढीला ककर जरू के घर ने केना का जिंदगी कटतै से ने जान ये दादी दादी वाली दे अलबत्ती ले अलबत्ती दल वाले ते पिता दे ये दान हेलो हाँ हाँ वही तो हम चार टा छोड़ी रहे पठौले रहे लड़की तो वही 80,000 रुपया होके चाहिए तो हमरा 60,000 रुपया केना आयल हाथ पर नहीं हम एक रुपया नहीं छोड़े वाला छी हम 80,000 के चाहबे करी कथी लड़की और हम बाप घर से पैसा दिलवाए ओकर खेनाइ पिनाइ नहीं हमरा उ सब नहीं चाही 5-10 हजार हमरा चाही 80,000 पूरा एक रुपया नहीं छोड़े वाला छी हम कथी तू रिश्ता में भाई अलग बोला तो छोड़ दिया हाँ? तोरा सब बतियाइ छै भाई कनिका रुकल न हाँ एते बाद में गप कर छियै गरीब के कोई नहीं पूछे कथ ककरा सब बतियाइ छै तोरे दिन दुनिया बढ़िया हो ए ओहि दिना गेल रहे ने प्रोग्राम कर ले 80,000 के डिमांड रहे भेल देलकै 60,000 रुपया 60,000 ए 20,000 और बाकी है तऽ बाकी है तऽ तो एक टक ही जगह कहै छी 60,000 देलकै हाँ अरे भाई रे तोहर जिंदगी कतऽ से कतऽ गेल तो प्रोग्राम करै छै कते रंग के नाच गान में जाइ छै आ हमरा देखी करम फूटल रहे बाप मतार बियाह करा देलकै से अलबट ई है घर नहीं चलऽ वाला है काम धंधा करैया पोटा एना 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 करैत रहत की कहै छै भातो खाइ लए दैया तऽ मन घिनाइत रहैया ता तोरा तऽ हम कते दिन बारम्बार समझाबै छु हमरे ग्रुप में से एगो छोड़ के लऽ के भागि जो ना केहन बात करै छै ओ ऑर्केस्ट्रा वाली से हम बियाह करू हमर घर रहत की जाय ए तोरा तऽ पैसो कमाइ हेतऽ ने कमाइ हाँ ओहन बात नहि कर घर के इज्जत घरे में बढ़िया रहैया बाहर दे जाही ओ नहीं निमन बात तोरा कते कहिया तोरा अपने पर रहे के तऽ जा रही ह की करबै कपार ने जे लिखल है से क्या कहै क्या? कर्म हमारा लिखा विधाता मिटाने वाला कोई नहीं जा हाँ जाइ छी कते बढ़िया ऑफर देले सेहो ने ऑफर के रखै छ तू सुतल ये सुन ना कैला एना करै छै सुत देना चैन भऽ कऽ थान थाई तो हम थाना कथी थाना थाना फौदारी हम नहि जेबै भरदुली मरबौ अखिन तऽ येर लऽ कऽ तोरा गुड़का देबौ से कहि दै छी थाना थाना भगवान नाक पोछै है कथी करै है नहीं I am नहली आइ नहैले नहली आई भैंसी जाकऽ पोखरि नहि गेल छलै हँ नहीं बाथरूम में भगवान सुन हमरा ना करेज नहि खो तो एतऽ से निकल एतऽ से निकल से कहि दै छी सुन ना तू भंटा के तलवा आलू के तलवा आ पलोला मिलता के तलवा चलो ना थाना था मन थला बोलता है मन थला कपार नहि खो छोड़ नख चोर के पट चोर के कहै के जो ला खाना देबै लेने आजो लेने आजो पानी लेने आती है तो जो ना पानी लेने आना कि जान गेलै कोन तो कुकरम कइने रहे जे हमरा कपार ने सटि गेलै हमहूँ ओते देवी दुर्गा के पूजलियै कि जान गेलियै ई भरदुलही हमरा घर में अतै ओहन ओहन रिश्ता अबै ओहन ओहन की की अबै दा। देखी त गई तोरा तोरा जे होइ छै कथियो कर दे गई निकल तू हमरा घर से हमरा घर से तो निकल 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 हमरा घर से तोरा बना ने छोड़बो बर्दाश्त के ये वसीमा होई है चल ना हमरा ने चल तो भाग अपना नहिरे चल भाग अपना नहिरे चल उठले कि नहीं उठले तो उठ के ठाड़ उठ के ठाड़ हो जो निकल निकल हमरा घर से हमर मरल मुंह तू देखी है हमरा घर में रहबे हमर मरल मुंह तू देखी निकल ना निकल ना निकल, जो जो बहुते भऽ गेल भऽ गेल कान पकड़ै छी तोरा नहि हम राखि सकै छियौ हमरा ये औकात नहि है हमरा चाही जो निकल जाता जेबे ताता तो जो बाप के गिरा नाक में दम कऽ कऽ रखने छै तो हमरा नहि चाही जो निकल निकल हमरा घर दोबारा नहि चाहिए। कतबो फकरबे तऽ तोरा निकल हमरा घर से यत्ती भऽ गेलौ तोरा पर घर नहीं है हमर चलऽ वाला हम दोसर बियाह करब निकल हमरा घर से हाँ? गदैया गदैया जमाई गे अरे पीपी पीपी छे रे हाँ रे यानिया कथी वाला रे की कहियो बड़का काम क के एलियो कथी रे हमरा घर में ओहि मौगी जरे नहीं दुनिया बसी त नहीं पूछो या सरते छल मन अथी भेल हमरा तंग क देलक याय मारिए से मौगी के लतिया के भगा देलियो भगा देला हाँ ए त बड़ बड़का काम केला हाँ त ठीक है त जा अरे आँय? तोरे कथन से हम भगेलिया कहै छै जा कि हमरा बियाह करै दे ए बियाह हाँ हो ते करा देब टेंशन नहीं ला चल बढ़िया होबा चाही हाँ। हम नया से जिंदगी स्टार्ट करऽ चाहे छी। हाँ हे तो उ पात्रे चित्रे है तो बस ओकरे का भैंस का नहीं था मोटिया हाँ बढ़िया पातर लड़की कांच करची जकाँ लह लह करे एक ठाम नचल रहे ने स्टेज पर के स्टेज के हिला देले रहे अच्छा चल है तो रुका ना कथी हमरा खर्चा वर्चा नहीं देबा अरे दहेज हमरा लगतै कि तोरा देबा ए तोरा एते बढ़िया लड़की दे देबा फ्रीए में चिंता नहीं कर भाई तो हमर भाई सामान छै गाँव में छै हम बांस के जब एकटा टोक बेचबै ना हाँ। तऽ तोरा दऽ देबो कते लेबे हम 20,000 रुपया लेबा 20,000 ठीक है दऽ देबो दऽ देबो दऽ हमरा देबा घर ने? से, हाँ हाँ, चल तब तऽ हम खुशी भऽ जेबै चल आब जोड़ी तऽ मिलल ले हाँ बड़ बढ़िया ई आब तऽ गीत गबै अरे लोही कचली हे गे लभली लोही कचली हे गे जैसे लहे कांच करचिया वैसे लही कचली हे गे आय कली बच के रे तोरे नचवा लगे संगे संगे ई हमरे नाचा वाला छियै घर में रखबै बड सुख सुविधा 4 बीघा खेत है बुझलियै कनिया दू गो टोक बसबारि है 4 गो आम के गाछी है जते आम खायब आठी ने घोटी है सुबह के लगाना कोई हाँ। नहीं करना कनिया हाँ चल हाँ। हाँ। कथी याद है ने अरे याद है के मतलब कथी सोहागो रात में तो चलिए बे भागो ऐसा हम जाइ छी हाँ, हां जो। उहे याद क के रखने हाँ, है सुबह हुआ सुबह का का कनिया बैठू या पानी घर दुआर सब ओ my God कते चुनरी सुनरी ओढ़ने छियै विध है हमरा यहाँ के संस्कार है ई ओढ़ऽ पड़ै है ओह हे सुनू ना कहै छी आउच ओना केना करै छियै गे माय गे माय गे कनिया बड़ खोचा है जा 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 घर में जा बस ओके नो प्रॉब्लम नो प्रॉब्लम चुनरी के विध है तऽ हमरे करऽ पड़तै याब तऽ घुझिम झिम के नचबै ये के सिकी के कनिया भेटल ये तऽ यारे सुपर है फटक लगा लेब कनिया हम लगले गेलिया ये ली गे तऽ यारे छिपा सब क्या कनिया पानि पीब तऽ या लोटा दे पानी यार कखन एते माथे जाइके हमरा कतऽ फँसि गेलियै हम बोरिंग से बोरिंग लगी है अरे बाप रे ये कनिया ये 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 ना मुंह कैला जमपै छी मुंह कैला उघारने छी एना के मुंह झाँपि कऽ रहू लोक सब कनिया देखै तऽ हमरा गर्मी लगै है हम ओना नहि रहै छी पैसा दियौ पैसा हाँ कतऽ जेबै मार्केट जेबै मार्केट अकेले कैला जायब चलू ना हमहूँ जरै छी जाइ नहीं छी जरूरी नहीं है हम अकेले चल जेबै केहन ई आदमी है नया नया बियाह छी केना लकड़ी तकड़ी बेच लिया हाँ लो 500 से कथी होतै हैं आय 500 से नहीं हो 5000 चाहिए लाओ पैसा जल्दी 5000 हेबो ने हे ने कमे है पैसा लाओ ना हम देखै छी लू पकड़ू अपन या है नहीं भऽ गेलै मार्केट चलली हम हम अबै छी लऽ ये चलि गेलै चलि गेलै सबटा पैसा ढौआ कौड़ी लऽ कऽ आब कथी खेबै गैया गे लोक सब अबै जाइ है कनिया बहुरिया के लागी कथी कहबै ये सुनू ना कथी भेलै कनिका एक लोटा पानी लाउ ना भगवानो के हाथ देने अपने लऽ कऽ पी सकै छी अहाँ आँय? हाँ अपने लऽ कऽ पी लू हमरा बहुते काम है ये केहन बात बजै छी अहाँ कैला के घर वाला छी ना तऽ घर वाला के सेवा केनाइ पतिव्रता नारी रहै है धर्म हो हमरा धर्म उरम नहीं करे के हमरा छी फेसबुक चलबो अपन काम करू हयै वाले लगलो दिन लडुआ के लडुआ के बूढ़ा के है लिखल आब नहीं जीते दुनिया में लडुआ नया नया कनिया अबै तो लोग अपने से काम करता है के ये मोरा तुलसी गाछ पाला के ये नीत जल ढारई ओ मिस्टर पानी लके आओ गदैया गदैया गए एखने मारा छाड़ने हौ पूजा करै छियै तऽ हाँ तो हमरा पानी दू प्यास लागल है या कोन बाउ तोरा जनम देन होगा दूर करौ ने कैला पूजा पाठ में तो बीच में लोचा लगबै छै हम तोहर नौकर छियै कोन ढंग के आदमी छै गए कैला से एक तो थप्पड़ मारबो ना काने के गुज्जी काने क दू गदैया गए बर्बाद जाइया हमरा ल तो हमरा थप्पड़ मारबे तो मारबो एते ना हिम्मत मारबो ना करोड़ कत खा जब कनि मार के देख त गदैया गए रह के रह नहीं रह को तो हम चल ली आगे भाई गए पास नहीं हो तो बुझले गदैया हम जाइ छी गए अपने अपना घर में हम नहीं रह वाला गला तमे को करिया आधार आदाव भगवान एकरा मुँह में कुहटी हम नहीं रह एकरा ले जेना रह बाप के नौकर ना पिए तेने हमरा लग बहुत कुहटी चिचिया के फूटा दादी दादा हम नहीं रहै तोरा जैसन ल जा गोर लगै छौ गे, जा गोर लगै छौ गोर लगै छौ हमरा लोक हमरा गोर लगबे कैला अकेले रह मार पचर अकेले हम नहीं रहै तोरा ल के ना कत हालत मारा ले गए के ना क हमर बड़की रहै छल केनो अकलेल बकलेल रहै छल या तऽ हमारा सुख गोरबा दबै छल दूध खाइए जतबा करबे नीमन सजा 5 रुपैआ ने खुश भऽ जाइ छलैया देखै छी खाली भरि देह में रहे सर सफाई कइने रहत आ घिनैने पूरा कहिया कत के कपड़ा से धाइल है भगलक ना भगलक ले लिही कहीं के देखे तो लग ने ने बैठ तोरा यो सर दे दे देखिए मारबो हम अखी आलू ना कथी करबी पाय टिकली किनबै ओ टिकली सेठ गेल ताइ से दाइ इतनी रहे टिकली के बेटी टिकली के बेटी छे ले बाप रे आइमे तऽ दूध दूटा तितली हेतै हां जो ल लिह जो कहियो बाप जिंदगी नहीं छे देखले चल निकल एक हमरा देखो मुँह आबो मखनी त मुँह थुई। एकरा तकलीफ तऽ तेल से। अब केना का भगा देलियो गे रनिया, गे रनिया, गे रनिया, गे केना करब गे रनिया, गे दैया, गे दैया, गे कतबो नीमन रही कहे बियाही बियाही होइ है या सगी सिपाही होइ है, तकर पड़ि गए गए हमरा। आब ओकरे जाकऽ गोर पकड़ऽ पड़तौ। हम जाइ छी, हम जाइ छी। बिना ओ ढलेली, बिना गे ढलेलही रानिया, छोड़ि देले हमरा ताबू, ओहिना ढलेला बीरनिया।